ओकरे कान में लगा के ओकरे पेट जांच करे छी कि तो अपना कान में लगे ओकर पेट जांच करे के हो। एकर चेक करही त गे लवली। हो कथू नहीं भेल, सीधा धर के छो दे। कथी भेल गे, कथी भेल रूपचनमा बो के कह ना। चलू मुंह देखा देबै, चल बैसा के मुंह हम थोड़ी देखबै। शुरू में रूपचन अपने के अपने चेक करही त। देखो गाइस असिस्टेंट छी हम लवली के छी तू गे, तू के छे, तू कौन डॉक्टर नाम कथी हौ? लवली। लवली है। देखिए हमर बाबा है उल्टा सांस फेरे, जल्दी एकरा इलाज कर। हैं हाँ बाबा जल्दी उल्टा सांस फेर। देखिए पूरा डॉक्टर नहीं बुझाई छे गाय। बैग ले ना एकटा कहने चली बैग के सट्टा में बैग एगो अथी किनला, सूटकेस किनला आ सूटकेस में जे रेड क्रॉस के जे अथी नहीं स्टिकर, से स्टिकर किनला। हमरा कहल कि वो डॉक्टर के पुछली था तब बोलू भऽ जेतै, तऽ नहीं किनले तऽ सूटकेस किनते तब ना। लेना तो कैमरा वाला बैग वो कैमरा वाला धर लगे गे ये हाथ में ना। देखी चेक करी छी है धकधुकी है। एकर जाए एकर जाए देते बुखार अखनी कान में नहीं लगवा के, अखनी गर्दन पर जस लटकावे के कान में झड़ पड़ जाए, धम धम मार दे। हां ये ओने कैमरा बैग बुझाए कमेंट कर दे पब्लिक नहीं कथी बात धल ना तो डॉक्टर के आजकल हैंडो बैग रहे। हां उ बैग ठीक लगू गे, ई बैग लगू लेकिन खसले खसले और ही जाए दल के डाला ला जल्दी है लेट हो जाए जल्दी। हां ई ज्यादा में देखियो गाइस सप्तारी वाली के डॉक्टर नहीं बन गेल है। कथी सब अहाँ सब अहाँ के कथी सब करल लगे है? हमरा हमरा भात बनायल आबै छै, दालि बनायल आबै छै, तरकारी बनायल आबै छै, घास काटल आबै छै, कपड़ा खींचल आबै छै और किछु। आ ई आला जे लगेने छियै अहू से कुछो करै छी कि केना? एहिसँ बकरी के जांच करै छियै। बकरी के जांच करै छियै? हाँ। वाह, फर्स्ट टाइम सुनलियै बकरी के जांच करै छियै। हाँ। ऐसे तऽ बोखार आर चेक होइ छै ना, धड़कन धड़कन बढ़ै तऽ धड़कन आर चेक होइ ना। नहि, हमर बकरी कते चरना छै नहि चरना छै उ चेक करै छियै, पेट भरलै कि नहि। जाओ। डॉक्टर साहब अपने बीमार पड़ल है देखिए हुआ। ई कथी दोसर के इलाज करते। एकरा बारे में तो कुछ कहता, एकरा बारे में, एकरा बारे में कुछ कहना, एकरा बारे में नहीं, एकरा बारे में कट्टू चंद के बारे में।